चारि दिवसीय महापर्व शुरू भऽ गेल हन। अखन हम ठाढ़ छी दरभंगाके टावर चौकके समीप सुभाष चौक पर। आगाँ बढ़ब ताहिसँ पहिले हम अपन परिचय दऽ दी। नमस्कार, हम खुशबू चौधरी, मिथिला मिररमे अहाँ सबके बहुत बहुत स्वागत करै छी। तऽ आस्थाके महापर्व जे छै छठि आइसँ शुरू भऽ गेल हन। आइ नहाय खाइ छी, काल्हि खरना छी, फेर परसू साँझके आओर ओकर बाद प्राते जे छै अर्घ देल जायत सूर्य देवताके। तऽ अखने हमसब बाजारमे छी, एहिबेर जानब एतुका दुकानदार सबसँ कि हुनका सबके कोरोनाके कते मारि झेलऽ पड़ै छनि एहिबेर छठिमे, आ पोर सालके अपेक्षा एहिबेर कते आमदनी भऽ रहल छनि, आ कि कोरोनाके असर जे हुनका सब पर कते भए रहल छनि। तऽ जे छठिमे जे सबसँ महत्वपूर्ण चीज जे होइ छै, जे डालीपर चढ़ायल जाइ छै, से होइ छै अहाँके आरतके पात होइ छै आओर आदि हल्दी आओर एहने तमाम जे छै ई सिंघाड़ा सब होइ छै। तऽ हिनकासँ बात करबनि आ हिनकासँ पुछबनि कि मतलब कोरोनाके बाद हिनका सब पर कते असर भेलनि हँ। की नाम छी काका? हमर नाम सुनील कुमार छै। अच्छा, तऽ एहिबेर केहन असर भेल हन कोरोनाके लऽ के अहाँके? कोरोनाके लेके बहुत बड़ा असर छै बिजनेस पर। ग्राहक नहि छै मार्केटमे, मार्केटके कारण से जे छै से माल सब पड़ल छै, बिक्री नहि छै। देखियौ, मार्केटमे ग्राहक नहि छै, हालाँकि जे छै भीड़ छै, दुकान बाजारमे भीड़ छै, लेकिन ग्राहकमे जे छै पहिलुका जकाँ आब जान नहि रहलै हन। की सही कहै छियै ने? हँ, सही बात छै। तऽ हमरा एकटा बात कहू, ई की भेलै? ई हल्दी भेलक। आ ई? आदि भेलक। आ ई दुनू? ई सुथनी भेलक। अच्छा। ई अरबी भेलक। एहि चारूके की महत्व छै डाला पर ले? सब मिला के चढ़ायल जाइ छै। चढ़ायल जाइ छै। आओर हम अपन कैमरा से कहबनि जे कनि हिनका दायाँ, हमरा दायाँ तरफ देखेथिन जे आरतके पात, बद्दी, सिन्दूर आओर सब चीज राखल छै, आरतीके सामग्री सब सेहो छै। तऽ चाचा, सबसँ पैघ बात जे ई आरतके पात चढ़ायल जाइ छै आ ओकरा बाद ओहि पूजाके बाद जे लोग अपना चौखटि पर ओहि पत्ताके चिपकाबै छै, एकर की महत्व छै से कनि कहू तऽ। एकर महत्व बहुत पुराना छै, जे परम्परासँ जे होते आयल एखन ओ तऽ होबे करथिन। अहाँ कते सालसँ एहि चौक पर दुकान लगबै छी? एतऽ तऽ बुझियौ कि कम कमे दिनसँ दोकान पर यहाँ लगाबै छी। लगाबै छलियै तऽ अपना गाममे जे 2 आने आठ पात बिकै छलक, तब से हम तब बेचना शुरू छी। 2 आने। 2 आनेसँ अहाँ शुरू केलहुँ अपन दुकान। देखियौ चाचा, 2 आना जखन होइ छलै, जखन आनामे चलै छलै पैसा, तखनसँ ई दुकान लगबै छथिन आ अखन तऽ स्वाभाविके छनि जे कतऽसँ कतऽ दुनिया चलि गेलै। लेकिन चाचा, एकटा बात कहू, भोरसँ कते आमदनी भेल हन? बहुत से बहुत 3000के दोकानदारी के बस। भोरसँ भोर भऽ गेलै हन 3000के, तऽ काल्हि तक तकर बिक्री हेतै? अब देखियौ ऊपरवालाके, अब ऊपरवाला पर भरोसा रखै छी हमसब। अहाँ सब ई कतऽसँ आनै छियै? बाहरसँ मंगलियै, समस्तीपुरसँ। समस्तीपुरसँ। तऽ अहाँ सबके जे बिजनेस पर इएह बिजनेस करै छियै कि एकर अलावा किछु करै छियै? नहि, इएह बस 3 दिन इएह बिजनेस करली बस, ओकरा बाद बस। ओकर बाद खेती बाड़ी। मतलब 3 दिन जे छै छठि जब आबै छै तखन 3 दिन हिनकर ई दुकान लागै छनि, तकर बाद जे छै से कोनो बिजनेस नहि छनि, खेती बाड़ी करै छथिन। अहाँ सब एतुके वासी छी ने? इम्हर आउ, की नाम छी? मनोज कुमार शाह। अहाँ चायके बिजनेस करै छी? तऽ चचा एतऽ लगेलखिन हन, तऽ भोरसँ अहाँ केहन लागि रहल यऽ? ग्राहकके की भीड़ छै मार्केटमे? ग्राहक में बहुत कमी है, बहुत पहले के अपेक्षा कोरोना के वजह से बहुत दिक्कत है, परेशानी है और मैथिलीमे बाजू ने। मैथिली नहीं बोल सकते। किया नहि मैथिली बाजै छियै? ई तऽ सबसँ पैघ समस्या छी अहाँके हमर, से कहू तऽ मैथिलीमे बाजू। मैथिली तो नहीं कह सकते। भोरसँ मतलब टावर चौक छियै, हम अहाँके बता दै छी, टावर चौकके समीप छै ई सुभाष चौक आ बहुत भीड़ रहै छै टावर चौक पर, गाड़ी पैर धरैके जगह नहि होइ छै। लेकिन छठिके वजहसँ छै भीड़ छै, लेकिन दुकानदारके कथन ई छनि जे हुनका दुकान पर पहिलेके अपेक्षा जे छै आब भीड़ नजर नहि आबि रहल छै, ग्राहक नहि आबि रहल छै, कारण सबके जे छै खर्चा कमि गेलै हन, अपन अपन बजटके अकॉर्डिंग जे छै ओ सामान लै छथिन। जब आदि आओर ई जे सुथनी बेच रहल छथिन, हुन एहि कक्काके कहन छनि जे ग्राहक एतेक नहि आबि रहल छै। ई कहै छथिन जे हम अच्छा अच्छा इंटरव्यू देब, तऽ चलू हिनकासँ बात करै छी। मैथिलीमे बाजऽ पड़त। और हम जो बोले टीवी पर जरूर देखलाइएगा। आ मैथिलीमे बाजऽ पड़त। हाँ। हमरो कंडीशन यऽ, मैथिलीमे बाजऽ पड़त। तब कहीं उसको वहाँ पर डब कर दीजिएगा मैथिली में। नहीं, बाजू, बोलेंगे मैथिली हिंदी बाजू। में। हाँ, आप पूछिए, हम बोलेंगे। अहाँ एतै बिजनेस करै छी? हाँ। बिजनेस करै छी? हाँ, इसी जगह मेरा मकान हुआ, दुकान हुआ है। दुकान करै छी। हमरा एकटा बात कहू, केहन मार्केटमे केहन चहल पहल छै छठिमे? अब ज्यादा आप चारों बगल कैमरा घुमा के देखिए तो 2-4 दिन का खेला वेला, उसके बाद तो लोग मक्खी मारेगा बैठ के दुकान पर। 2-4 दिनके खेला छनि, तकर बाद दुकान पर जे छै मक्खी मारतनि। हिनका मैथिली नहि आबै छनि, तऽ हिनकासँ बेसी बात करब मुनासिब नहि छै। हिनकासँ बात करबै, नारियल बेचै छथिन चाचा। की नाम भेल अहाँके? उत्तम सहनी। भोरसँ अहाँके कते नारियल बिक्री भऽ गेलै हन? यही 100 के लगभग। 100 के लगभग भऽ गेलै हन। एगो नारियलके की दाम छै? 35-40 रुपया। देखियौ, नारियलके बिना छठि अधूरा छै, सएह ने? आ ओकर बाद अहाँके पहिलेके मुताबिक की लागि रहल यऽ, मार्केटमे चहल पहल छै? हाँ, मार्केट में ठीक है, मार्केट चल रहा है। लेकिन अहाँ सब पर की असर भेल हन कोरोनाके बाद? जे छै छठि पहिल भए जे रहल छै, आन बेरका छठिमे एहि बेरका छठिमे बहुत अन्तर भेलै बहुत हन। अंतर भेलै। हँ, तऽ ओहिमे केहन लागि रहल फर्क, अहाँके की लागि रहल यऽ? वही दुकानदारी अभी जो कम सम चल रहा है, यही। मैथिलीमे बाजू ने काका, मैथिलीमे बाजू, मैथिली। कोरोना के मारल जे है ना, से कम सम है मार्केट। कोरोनाके मारि जे छै से मार्केट पर छै। किछु ग्राहक छथिन, हम हुनको से बात करबै। अहाँ ग्राहक छियै? ग्राहक छियै, लै लेलियनि सामान? इम्हर आउ। की नाम भेल अहाँके? वेद प्रकाश। की सब लेलहुँ हन एखन तक? कहाँ कुछ भाव, अभी तऽ आइए रहे बाजार में। अच्छा, तऽ अहाँके की लागि रहल यऽ, मार्केटमे एहि बेरका केहन अनुमान छै? कोरोनाके लए कऽ भीड़ आओर सामान सबके दाम पर अहाँके की कहनाइ यऽ? सामान तो कुछ महंगा है, मार्केट ढीला है मार्केट। मार्केट ढीला छै। पहिल बेर जेना छलै ताहि बेर चहल पहल नहि छै? भीड़ भाड़ नहीं। एहि बेर मार्केटमे भीड़ भाड़ नहि छै। देखियौ, आस्थाके सबसँ पैघ पर्व छै आओर बिहार नहि, आब बिहार समेत तमाम देश विदेशमे ई छठि जे छै से मनायल जाइ छै। बिहार आओर यूपीके जे छलैहे, लेकिन आब यूपीसँ बाहरो जे छै ई छठि पैर अपन पसारि रहल यऽ, आस्थाके सबसँ जुड़ाव भऽ रहल छै। तऽ आगू आओर चीज सब देखायब छठिसँ जुड़ल जे छै, लेकिन फल फूल से देखायब। डाला, डाला पर फल नहि होइ तऽ ई भऽ नहि सकैए। फलके बिना डाला अधूरा छै आ डालाके बिना छठि अधूरा छै। की नाम छी अहाँके? विकास। भेलै हन भोरसँ आमदनी सब कि नहि नीक जकाँ? ना, उतना नहीं बिक्री होले अभी। किया? बिक्री नहीं चल रहा है। सेल उठते तभिए ना मालिक। अच्छा, तऽ ग्राहक नहि आबि रहल यऽ? अभी कहाँ गाहक आ रहे है। अभी ग्राहक नहि आबि रहल छै? ना, अभी। मतलब कए दिन से एना भेल हन जे ग्राहक नहि आबि रहल यऽ? यही 15-10 दिन से हो रहा है सर। एकटा बात कहू, कोरोनाके असर तऽ बड्ड भेल हैत। फल फूल तऽ लोकके मतलब जब थारीमे अन्न रहतै तऽ फल फूल बादमे सोचलो जेतै। हिनका सब तऽ कनि बेसिए असर भेल हेतै, ई सही बात छै ने? सही बात है। अखन तऽ फलो फूल लेकिन बड्ड महग बिका रहल छै। अभी गद्दिए में अहाँ चल रहे तो हम सब कतऽसँ आनै छी अहाँ सब? बगले में है। बगलमे कतऽसँ? हलवा गद्दी। देखियौ, फलो फूल महग छै, सब सब चीज महग छै, लेकिन आन बेरके अपेक्षा सब चीज महग छै, लेकिन मार्केटमे जे छै कस्टमर जे छै से नहि आबि रहल छै। कपड़ा दुकान पर हालाँकि भीड़ नजर आबि रहल छै, लेकिन जब सुभाष चौक, दरभंगाके टावर चौक सबसँ पैघ मार्केट छै, सबसँ फेमस मार्केट छै, ओतऽ जे छै छठिके लए कऽ एहिबेर बेसी चहल पहल नजर नहि आबि रहल छै। कैमरा सहयोगी राजीव चौधरीके संग खुशबू चौधरी, मिथिला मिरर, दरभंगा।